सब श्रोता भाई बहिन के प्रभु यीशु मसीह के मंगलकारी नाम में नमस्कार। आशा अछि जे पवित्र पोथी के अध्ययन से अहाँ खूब लाभ उठा रहल छी। एहिसँ पहिने कि आजुक अध्ययन आरंभ करी, चलू एकटा प्रार्थना कऽ लै छी, किएक तऽ प्रार्थना करलासँ हमरा सभक लेल, एना कहियो अहाँक लेल विशेष रूपे मनक तैयारी होइत, जाहिसँ प्रभु एहि बातक ऊपर प्रसन्न भऽ जेताह जे अहाँ कतेक नीक जकाँ हमर वचन सुनि रहल छी। तहन आउ हमरा संगे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु जे हमरा जीवनक विषयमे प्रभु जी अहाँ एतेक चिन्ता राखैत छी। प्रभु अहाँके छोड़ि कऽ आर दोसर केओ हमरा विषयमे एतेक चिन्ता नहि राखैत छथि। एहि बातक लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। प्रभु जी, हमर श्रोता भाई बहिनमे सँ जँ केओ प्रभु चिन्तित छथि, जँ केओ प्रभु कोनो तरहक बीमारीमे पड़ल छथि, प्रभु जी हुनका अहाँ एहि सबटा बातसँ एना कहियो अलग कऽ दियौ। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नामसँ मांगि रहल छी, आमीन। चलू तहन अब हमरा लोकनि अध्ययन के दिस चली आ चलू देखिए जे पिता परमेश्वर आजुक दिन हमरा सभक लेल की आनि कऽ राखने छथिन। तहन आजुक अध्ययनसँ पहिने जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे एहि संसारमे मनुख जातिक वंशावली कोनाक बढ़लैक, आ तकरा बाद हमरा लोकनि देखलहुँ हेँ जे एहि संसारमे राष्ट्रक निर्माण कोन तरह भेल रहैक। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे पिता परमेश्वर कोन तरह मनुख जातिक बीचमे भाषाक गड़बड़ी आनि कऽ एहि संसारमे अपन आज्ञाके पालन करौलथि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि देखबैक। जेना हम अहाँ कहने छलहुँ हेँ कि जे केओ हुनक आज्ञाके नहि मानै छथि ओ हुनका जीवनमे दुख आनि दै छथिन, मुदा पिता परमेश्वर हृदयसँ नहि चाहै छथिन कि केओ दुखी हुएक, मुदा मनुख अपने गलतीके कारणे दुखमे फँसै छथि आ दोष लगाबै छथिन पिता परमेश्वर पर। मुदा दोख लगाबऽवला अहाँ नहि बनू, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जे केओ दोख लगायत हुनको ऊपर दोख लगावल जेतैक। जेना अहाँ दोख लगेबैक एहि तरह अहूँके ऊपर दोख लगावल जायत। ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक, लिखल गेल छैक। ई वचन कोनो हम अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक दिससँ बाजि रहल छी। सम्पूर्ण धरतीक ऊपर एकेटा भाषा आर एकेटा बोली रहैक। ताहि कालमे लोक पूब दिशा दिससँ चलैत चलैत सिनार देशक मध्यमे एकटा बड़का मैदान देख कऽ ओहिठाम बैस गेलाह। तहन ओ अपनामे कथा कयलथि जे अहूँ हमरा लोकनि ईंट बना कऽ आ तकरा आगिमे पका कऽ, आर ओ सब एना कयलथि और पाथरक स्थान पर ईंट आ चूनाक स्थान पर गाराके उपयोग कयलथि। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्तिक पोथी तकर 11 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 3 पद धरि देख सकलहुँ हेँ। ई जे काम करलखिन, ई जे काज ओ सब करलखिन, ई पिताक आज्ञाके विरुद्धमे रहनि। तैं पिता परमेश्वर हुनका सबसँ खिसिया गेलखिन, तमसा गेलखिन। उत्पत्तिक पोथी तकर 11 अध्यायक 1 पदसँ लऽ कऽ 4 पद धरि एहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर मनुख जातिके एना कहियो मनुख जातिके अपना नजरीसँ देखलखिन कि हमर आज्ञाके मानयवला नहि अछि, हिनका आपसमे बड्ड प्रेम भऽ गेल छनि आ परमेश्वरसँ हिनक प्रेम कम भऽ गेल छनि। ठीक अछि, हमरा लोकनि आपसमे प्रेम राखै छी, प्रेम रखनाइ बड्ड नीक बात अछि। पवित्र पोथीके सेहो आज्ञा अछि कि अहाँ आपसमे प्रेम राखू, मुदा एकर मतलब ई नहि भेलै कि अहाँ पिताके आज्ञाके उल्लंघन कऽ दियौक। यह बातो सब कयने रहत। अब एहिठाम एकटा पदक जो हमरा लोकनि पढ़ी आ जँ एहि पदक अनुसार अपना जिंदगीमे काज करी तऽ बड्ड नीक होइत। मुश्किल यह अछि जे हमरा लोकनि एहि बातके नहि मानैत छी। तहन पिता परमेश्वरक मनमे एकटा विचार आबि गेलैक कि हिनका सभक बीचमे भाषाके गड़बड़ी आनि दै छियनि। देखियौ कतेक छोट गड़बड़ी रहैक आ ताहि गड़बड़ीके कारणे हुनका बीचमे एक दोसर गोटेसँ अलग भेनाइ आरम्भ भऽ गेलैक। ई किया भेलैक? पिता परमेश्वर नहि चाहै छलखिन जे ओ सब अलग होइक, किएक तऽ एहि अध्यायसँ पहिने जे हमरा लोकनि देशक निर्माणक विषयमे देखलहुँ हेँ, पिता परमेश्वर देशक निर्माण एहि द्वारा कयलनि जाहिसँ मनुख जाति एक दोसर गोटेक जानैक। मुदा ओ हुनक आज्ञाक जहन उल्लंघन करलखिन तहन एकटा छोट गड़बड़ी पिता परमेश्वर हुनका सभक बीचमे आनि कऽ एक दोसर गोटेके अलग कऽ देलखिन। आब देखियौ, यहू बातक लेल हमरे लोकनि दोषी छी, एना कहियौ कि मनुखे दोषी छथि, एहिमे पिता परमेश्वरक कोनो दुःख नहि छनि। मुदा एहि सत्यक बहुत केओ लोक स्वीकार नहि करैत छथि। मुदा जँ हमरा लोकनि सत्यक अस्वीकार करबै, निश्चित हमरा लोकनि आशीष नहि पेबैक। पवित्र पोथी में लिखल गेल छै कि जे केओ सत्यक इनकार करत हुनका पिता परमेश्वर कहियो नहि भेटतनि आ नहि हुनक आशीष हुनका जीवन में कहियो आबतैक। एहि तरहक सुघड़ विचार जँ अहाँके अछि कि हम पिता परमेश्वरक संग रहब, तऽ इएह विश्वास राखू कि पिता परमेश्वर जेना नूहक संग रहैक, हुनक धियापुताक संगे रहैक, अहूँक संगे पिता परमेश्वर रहता, एहिमे संदेह नहि थिक। तहन तेसर पद एहि बातक ऊपर संकेत करैत अछि कि जे हुनका सभक बीचमे कोनो तरहक गलत अभिव्यंजना नहि रहै तकरा पिता परमेश्वर आनि देलखिन। ओ कहलखिन कि चलू अब हमरा लोकनि आइ ईंट बनाबी आ तकरा ऊपर हमरा लोकनि एकटा पैघ मुकाम बनाबी, जेकर नाम पवित्र पोथी बाइबिल में गुम्बद बतायल गेल छैक। मुदा ई बात जहन पिता परमेश्वर के मालूम भेलनि, ओ बुझि गेलखिन कि अब तऽ ई सब अनर्थ करऽ पड़ै छै, किएक तऽ पिता परमेश्वर मनुख जातिके बड आशीष दऽ देने छलियनि। जेना हमरा लोकनि एहिसँ पहिने अध्ययन में पढ़ने छलहुँ हेँ कि पिता परमेश्वर नूहके आ हुनक वंशजके ई कहलखिन कि हम अहाँके संगे बाचा बान्हि रहल छी कि जेना हम अहाँके बाबूके साथ देलहुँ हेँ, अहूँके धियो पुताके हम अहाँके साथ देब। मुदा एहि बातक दुरुपयोग मनुख जाति करनाइ आरम्भ कऽ देलखिन। मुदा एहि तरहसँ पिता परमेश्वर हुनका सबसँ नाराज भऽ गेलाह। आब देखियौ, ई गुम्बद जँ बनि जैतियैक तऽ पिता परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन भऽ जैतियैक। तैं ओ गुम्बद बनाबैसँ पहिनहिए हिनका सभक बीचमे भाषाक गड़बड़ी आनि देलखिन। कहलखिन कि जँ हिनका सभक बीचमे गड़बड़ी आबि जेतैक तऽ हिनका सब पिता परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करऽमे सफल नहि हेताह। मुदा एहि बातक लेल हमरे लोकनि दोषी छी, पिता परमेश्वर दोषी नहि छथि। विस्तृत रूपेँ जँ एहि बातक बुझबाक अछि तऽ पवित्र पोथीके अध्यायक अहाँ खूब नीक जकाँ पढ़ू आ एक बेर नहि 3-4 बेर पढ़ू, तहने अहाँ एहि बातक बुझबै कि पिता परमेश्वर किएक एहि तरहक बात कहै छथि। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहै छथिन कि जे केओ पवित्र पोथीके एक एक अध्यायके रोज पढ़ै छथि, मुदा खाली पढ़ले टा से नहि हेतै, तकरा ऊपर अहाँ मनन करू आ प्रार्थनाके साथ पढ़नाइ आरम्भ करू, किएक कि कोनो अदना पोथी नहि थिक। ई पिता परमेश्वरक सबटा वचन एहि पोथीमे उद्घृत थिक। एक गोटे कहलनि कि एहि बातक अहाँ कोना बता सकलहुँ हेँ? तहन हुनका लेल हमर जवाब अछि कि जँ अहाँके जीवनमे पिता परमेश्वरक पोथीक पढ़लासँ परिवर्तन आबि रहल अछि तऽ अहाँ बुझियौ कि पिता परमेश्वर अहाँके जिंदगीमे काज करि रहल छथि। एकटा पवित्र पोथीके महान आचार्य कहै छथि कि जे केओ एहि बातसँ वंचित छथि जे हुनका जीवनमे कोनो तरहक परिवर्तन नहि छनि, तहन पिता परमेश्वर हुनका जिंदगीमे काज करऽवला नहि छलाह। तहन हम पवित्र पोथीके एकटा पदक हमरा लोकनि पढ़ली, 11 अध्यायके 4 पद, जे आउ हमरा लोकनि एकटा नगरी आ एकटा गुम्बदक बनाबी, जाहि गुम्बदक एतेक कहियो कि चोटी एतेक ऊपर रहतै जे ओ सरंग छुइ देतैक। एहि तरहक हुनका मनमे विचार आबि गेलैक। देखियौ, यहाँ एकटा बातक एना कहियो एहि बातक एहिठाम सत्यापन भऽ रहल अछि जे धरतीसँ खूब बेसी ऊपर रहतैक। मुदा पिता परमेश्वर एहि बातक ऊपर बुझि गेलाह जे ई सब अनर्थ करऽ पर छथि। एकटा विद्वान कहै छथिन कि मनुख जातिके ताहि कालमे पिता परमेश्वर एतेक आशीष दऽ देने रहथिन कि ओ खूब पैघ गुम्बद बनाबऽमे सफल भऽ जेतिक। एहिमे सफल केना एकना कहियो कि एहि बातमे कोनो तरहक संदेह नहि थिक। रचनाक इतिहाससँ जँ हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ, एकटा विद्वान कहै छथि कि एना कहियो कि मनुख जाति पिता परमेश्वरक आशीषके दुरुपयोग करबाक लेल तैयार भऽ गेल छलाह। जँ अहूँ पिता परमेश्वरक आशीषके दुरुपयोग करबै तऽ निश्चित रूपेण अहूँ पिता परमेश्वरक प्रेमसँ अलग भऽ जेबै, जेनाकि पिता परमेश्वर बाबुलमे कयने छलाह। तैँ ओहि ठामक नाम, ओहि जगहक नाम बाबुल पड़लैक। जेना हमरा लोकनि जानै छी, एहि शब्दके नामे होइत अछि विकृत करऽवला, अर्थात एम्हर ओम्हर करऽवला। तैँ पिता परमेश्वर एखनो पवित्र पोथी बाइबिलमे ओहि जगहक नाम बाबुल बतायल गेल छैक। मुदा विद्वानक दृष्टिमे बाबुलक गुम्बदक निर्माण पिता परमेश्वरक दृष्टिमे एकटा नीक बा उन्नत काज नहि रहैक। तैँ ओहि गड़बड़ी, भाषा गड़बड़ी आनि कऽ लोकक बीचमे एना कहियो एक दोसर गोटेसँ अलग कऽ देलखिन। तहन देखियौ, जँ ई बात पिता परमेश्वरक विरुद्धमे ओ सब नहि करतियै तऽ ई बात पिता परमेश्वर कहियो करऽवला नहि छलाह। एक गोटे कहलखिन कि नहि, पिता परमेश्वरक मनमे पहिनहिएसँ ई बात हेतै जे भाषा गड़बड़ी आनि देबै आ मनुख एक ठामसँ दोसर ठाम चलि जेताह। मुदा दोसर ठाम दोसर विद्वान कहै छथि कि ई बात कहियो नहि रहै हुनका मनमे, किएक तऽ जँ हमरा लोकनि पिता परमेश्वरक स्वभावक विषयमे पढ़ै छी तऽ देखै छी जे ओ दया करैवला, माफ करैवला परमेश्वर छथि। मुदा जे दया करैवला आ माफ करैवला परमेश्वर छथि तऽ किएक एहि तरहक बात हमरा सभक लेल वा हुनका सभक लेल करतथि? मुदा ई इएह कारणे भेलै कि ओ सब पिता परमेश्वरक आज्ञा नहि मानलखिन। मुदा एकटा बात पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जे केओ हुनक आज्ञाके नहि मानतै ओ कहियो विश्वास नहि राखत कि हुनका जिंदगीमे कोनो तरहके नीक काज भऽ सकैत अछि। जँ अहाँ पिता परमेश्वरक बात नहि मानबै तऽ अहूँके जिंदगीमे कोनो तरहक नीक काज नहि होइत। एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू, एकर अहाँ विरोध नहि करू। तहन हे हमर श्रोता भाय बहिन, प्रभुके विरोधमे कोनो काज नहि करब, ई हम अहाँसँ बाजि रहल छी। जँ काजक अहाँ नहि जानै छी, मान लियौ जे काजक अहाँ ज्ञान नहि अछि ताहि काजक तऽ अहाँ करबे टा नहि करू, ताहि काजक तऽ अहाँ छुबे टा नहि करू। मुदा जे काजक अहाँ ज्ञान अछि तकरो बिनु प्रभुके कृपासँ हुनका बिना पूछने नहि करू। एक गोटे कहलखिन कि यौ पूछि कऽ कहै छी अहाँसँ करै लए, हम कोना बुझबै, कोना प्रभुसँ पूछबै, से हमरा कनि बता दिअ। तहन हुनका लेल हमर उत्तर अछि कि प्रभुसँ प्रार्थना करू, प्रभु अहाँके अगुवाई कऽ देता है जे ई काज अहाँ करबाक अछि आ ई करबाक नहि अछि। तहन अहाँके बुद्धि ओही तरहसँ काज करत। देखियौ, पवित्र पोथी बाइबिलके कतेक महान सत्य आइयो मनुख जातिके जिंदगीमे कार्यान्वित अछि। एहिके बादो हमरा लोकनि पिता परमेश्वरसँ अलग रहैमे बड्ड खुश रहै छी। कहै छी देखियौ, हम अपना जिंदगीमे एतेक पैघ पैघ काज केलहुँ हँ, मुदा कहियो अहाँ ठाढ़ भऽ कऽ देखलहुँ हँ जे एतेक पैघ सब काज जे अहाँ करलियै तकरा पाछाँमे किनक हाथ छनि? ई सब काज अहाँ द्वारा के करौलथि? कहियो अहाँ एहि बातक ऊपर सोचलियै? एकटा विद्वान कहै छथि कि जँ पिता परमेश्वर हमरा आशीष नहि देथिन तऽ हम एतेक पैघ विद्वान कहियो नहि बनतहुँ, किएक तऽ पिता परमेश्वरक आशीषे कारणे हम आज विद्वान छी आ लोग हमरा जानैए। तहन एहि बातक अहाँ बुझू, जहन ओ कहै छथि तऽ हमरा लोकनि जे छोट लोक छी किएक नहि एहि बातक बाजि सकलहुँ हँ। तहन हम एकटा पदके आरो पढ़ि लै छी, तहन आगाँ बढ़ब। आर पिता परमेश्वर स्वयं उतरि कऽ ओ नगरीके निरीक्षण कयलथि आ तकरा बाद जे ओतऽ कहलखिन कि गड़बड़ी आबि जाउ, तकरा बाद ओतऽ ओहिठाम गड़बड़ी आबि गेलै। केना कहियौ, तकरा बाद पिता परमेश्वर ओहिठाम गड़बड़ी आनि देलखिन। तकरा बाद प्रभु देखलखिन कि जे सब एक दलक छलाह आब अलग अलग भऽ गेल आ ओकर एकेटा विषय रहै भाषाके गड़बड़ी। तहन सातम पदमे पिता परमेश्वर निर्माणक बातक बखान करै छथि। तहन आउ हमरा लोकनि एकटा आओर पदक देख ली। हुनक भाषामे गड़बड़ी पैदा कऽ देलखिन जाहिसँ ओ एक दोसर गोटेक बोली नहि समझै। देखियौ कतेक छोट बातसँ पिता परमेश्वर मनुख जातिके एक दोसर गोटेसँ अलग कऽ देलखिन। आ प्रभुक इच्छा इएह छलनि जे मनुख जाति एम्हर ओम्हर पसरैक, मुदा ओ पसरैमे आब आगाँ बनि गेलाह। मुदा हुनका डर रहनि हम एम्हर ओम्हर पसरि जायब तऽ पिता परमेश्वरक जे इच्छा रहै से पूरा नहि होतियै, किएक तऽ शुरुएमे प्रभु कहने छलखिन कि अहाँ बलू फलू आ चारू कात पसरि जाउ। मुदा जो एके ठाम बसि जैतियै तऽ चारू कात मनुख जातिके सृष्टि नहि होतियै, जे आइ हमरा लोकनि सम्पूर्ण संसारमे देख रहल छी। मनुख समस्त धरतीक ऊपर पसरि जायत, ई काज करऽमे पिता परमेश्वर सफल भऽ गेलाह। एना हम अहाँसँ कहै छी, एहन कोनो बात नहि अछि जे पिता परमेश्वरसँ नहि भऽ सकैत अछि। पवित्र पोथी बाइबिलमे स्पष्ट रूपे बखान कयल गेल छै कि मनुखसँ तऽ ई नहि भऽ सकैत अछि, मुदा पिता परमेश्वरसँ सब किछु भऽ सकैत अछि। एहि तरह पिता परमेश्वर हुनका सबके धरतीके चारू कात पसारि देलखिन। तकरा बाद ओ सब ओ नगरक निर्माण बंद कर देलखिन। एहि तरह ओहि नगरीक निर्माण बंद भऽ गेलैक, जे नगरीक नाम अहाँ सब पहिनहिए कहने छलहुँ हँ, बाबुल देलखिन। किएक तऽ सम्पूर्ण भाषाक अन्तर जे गड़बड़ी भेलैक या वएह जगह रहै जे बाबुल कहेलैक। बाबुलक अर्थे होइत अछि विकृत करऽवला, अर्थात एम्हर ओम्हर करऽवला। तहन प्रभु अर्थात श्रवण करऽवला परमेश्वरसँ हमरा लोकनि एहि सब बातक सीख सकलहुँ। प्रभुके विरोधमे जँ केओ हाथ उठायत, जँ केओ किछु बाजत, तऽ एहि गड़बड़ीसँ ओ कहियो नहि बाँचि सकैत छथि। भाषाक गड़बड़ी आनि कऽ पिता परमेश्वर मनुख जातिके बीचमे एहि तरहक बात आनि देलखिन, जाहिसँ मनुख जातिके बीचमे गड़बड़ी आबि गेलैक। आ एकटा बड्ड छोट गड़बड़ी रहैक, ओ गड़बड़ी रहैक भाषा गड़बड़ी। एहि कारणे पिता परमेश्वर सम्पूर्ण जातिके, एना कहियो सम्पूर्ण मनुख जातिके एक दोसर गोटेसँ अलग कऽ देलखिन आ ताहि जगहक नाम ओ बाबुल बता देलखिन। मित्रवर, एकटा बात हमरा लोकनि एहिठाम सीख सकलहुँ हँ, कनिक ध्यान दियौ कि पिता परमेश्वरक आज्ञाके नहि मानबाक कारणे हुनका बीचमे गड़बड़ी आबि गेलैक। किएक तऽ ओसभ पिता परमेश्वरक खोजनिहार नहि भऽ कऽ मुदा अपन खोजनिहार भऽ गेलाह आ बुझलखिन कि पिता परमेश्वर हमरा सब गोटेके सम्पूर्ण पृथ्वीमे बाँटि देथिन, पसार देथिन, मुदा हमरा सब गोटे एक दोसर गोटेसँ अलग भऽ जायब। देखियौ, जहन पिता परमेश्वरके अलगे करैके इच्छा रहनि तऽ अलग कऽ देलखिन। किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातसँ मनुख जातिके निर्माणमे काज कयलथि। हमरा लोकनि आगाँ देख सकलहुँ हँ, ओ थिक जे पिता परमेश्वर कतेक महानताके विषयमे प्रभुक संग कथा करै छथि। तहन आजुक दिन पवित्र पोथीके रूपांतरण दुनियाके सम्पूर्ण भाषामे ना कहियो लगभग भाषामे भऽ रहल अछि। किएक भऽ रहल अछि जे एहि बातसँ हमरा लोकनि सीखी जे पवित्र पोथी बाइबिलमे की सब बात बतायल गेल छै। पिता परमेश्वर हुनका जिंदगीमे तरह तरहक बात आनि कऽ, तरह तरहक काज आनि कऽ एहि बातक सम्भव कऽ देलखिन। तहन आउ हमर मित्रवर, एकटा बात हमरा लोकनि सुनी। जे प्रभु अहाँसँ प्रेम करै छथि, जे प्रभु अहाँसँ एतेक लगाव राखै छथि, किएक अहाँ ओहि प्रभुसँ अलग छी? जँ अहाँ ओहि प्रभुसँ अलग भऽ जाय तऽ की अहाँ किछु पाबि सकलहुँ हँ? जेना बाबुलमे ई बात भेलैक, एहि तरहक बात अहूँक जिंदगीमे आबि सकैत अछि। की अहाँक जिंदगीमे बाबुल अछि? एहि बातक अहाँ विचार करिके देखियौ। जँ अहूँक जिंदगीमे बाबुल अछि तऽ तकरा अहाँ हटा दियौ। किएक तऽ सुसमाचार बता रहल अछि कि जे केओ अपना जिंदगीमे बाबुलके आनि कऽ राखत वा लुका कऽ राखत, हुनका जिंदगीमे पिता परमेश्वरक आशीष कहियो नहि एतैक। एहि तरह बतायल गेल छै जे सम्पूर्ण पृथ्वी पर भाषाक गड़बड़ी आनि कऽ पिता परमेश्वर मनुख जातिके एक दोसर गोटेसँ अलग कऽ देलखिन। पिता परमेश्वरक विचार, हुनक शान्ति, हुनक सहभागितासँ मनुख जाति अलग भऽ गेलैक। ई बात हमरा लोकनि देख सकलहुँ हँ। किएक तऽ पिता परमेश्वर भाषा गड़बड़ी आनि कऽ ई मनुख जातिके बीचमे पसारि देलखिन। हे हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहब कि प्रभुसँ अलग होयबाक बात अहाँ कहियो सपनोमे नहि सोचू। किएक तऽ जेना मनुख जाति पिता परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करलखिन आ ओ पिता परमेश्वरसँ अलग भऽ गेलखिन, अहूँक जिंदगीमे भऽ सकैत अछि। कनि एहि बातक ऊपर अहाँ विशेष रूपे ध्यान देबै कि प्रभु चाहै छथि कि अहाँ हुनकासँ अलग नहि होउ। किएक तो जे अब्राहमक पिता छथि, जे नूहक पिता छथि, एना कहियो जे सम्पूर्ण जातिके पिता छथि, जे आदमके सृष्टि कयने रहथि, जे सम्पूर्ण सृष्टिके कयने रहथि, वह पिता परमेश्वर आजुक दिन अहाँके सामनामे ठाढ़ छथि। पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि परमेश्वर कहियो नहि बदलऽ वाला परमेश्वर छथि। मलाकीक पोथी तकर 3 अध्यायके 6 पदक जँ अहाँ पढ़बै तऽ ओहिठाम लिखल गेल छै कि हम नहि बदलऽ वाला परमेश्वर थिकहुँ हँ। ओहिठाम यहोवा शब्दक उपयोग कयल गेल छै। जेना हम अहाँसँ पहिनहियो कहने छलहुँ हँ, यहोवा शब्द पुरना नियममे प्रभु यीशु मसीहक लेल उपयोग कयल गेल छै। किएक तऽ ताहि कालमे प्रभु यीशु मसीहके मनुख जातिके रूपमे एना कहियो मनुखक देही धारणमे उपस्थित नहि भेल छलाह। प्रभु यीशु मसीह ताहि कालके बहुत बरस बाद, एना कहियो हजारों बरख बाद प्रभु यीशु मसीह संसारमे मनुख जातिके देही धारणमे उपस्थित भेलाह। हमरा लोकनि एहि बातके बुझि सकलहुँ हँ। ई सेमक वंशावली छलाह। जल प्रलयसँ लऽ कऽ एना कहियो तकरा बाद जे मनुख जातिके सम्पूर्ण संसारमे पसरनाइ आरम्भ भेलैक, एहि बातक इतिहास एहिठाम बतायल गेल छै। पवित्र पोथीके विद्वान सब कहै छथि कि जँ केओ एहि बातक ऊपर विश्वास राखै छथि तऽ हुनका जीवनमे परमेश्वर काज करथिन, एहिमे संदेह नहि थिक। जँ अहाँके कोनो तरहक संदेह अछि तऽ प्रार्थना करू आ प्रभुसँ कहू, हे प्रभु, एहि पदक हम प्रभु आजुक दिन पढ़लहुँ, प्रभु हमरा नहि बुझऽमे आबैए, प्रभु हमरा एहि पदक अहाँ बुझा दियौ। तऽ एहिठाम एक गोटे कहलखिन कि हम कोना बुझबै जे हम बुझि गेलहुँ हँ? पवित्र आत्मा अहाँके शिक्षक छथि, हुनका कहियौ, हे प्रभु, अपन शिक्षकके हमरा एहिठाम पठा दियौ जाहिसँ प्रभु अहाँक पद बुझैमे, अहाँक बात बुझैमे हम सफल भऽ सकी। जँ एहि तरहक निर्माण अहाँक जिंदगीमे भऽ गेल अछि तऽ पिता परमेश्वरक प्रेमसँ अहाँ कहियो वंचित नहि होयब। जेनाकि सेमक वंशावली आगाँ बढ़ि गेलैक, नूहक वंशावली आगाँ बढ़ि गेलैक, कनानक वंशावली आगाँ बढ़ि गेलैक, आदमक वंशावली सेहो आगाँ बढ़ि गेलैक। अहाँ एक तरह बाजि सकलहुँ। जेना ओ आदमके एना कहियो अदनक फुलवारीसँ निकाल देने रहथिन, भऽ सकैत अछि जँ अहूँ हुनक बात नहि मानबै तऽ प्रभु परमेश्वर अहाँक नाम जिंदगीक पोथीसँ काटि देत। अब चलू कनि आगाँ बढ़ि रहल छी। एहि तरह मनुख जातिक वंशावली सम्पूर्ण संसारमे, सम्पूर्ण धरतीक ऊपर पसरि गेलैक। देखियौ, पिता परमेश्वरक जे इच्छा रहै से पूरा भऽ गेलैक, मुदा मनुखक जे इच्छा रहै से पूरा नहि भेलैक। एहि तरह जँ पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखै छथि, अहाँके इस्तेमाल करैके इच्छा राखै छथि, तऽ पिता परमेश्वर कोनो ने कोनो रीतिसँ अहाँसँ काज लैए लेत, एहिमे सन्देह नहि राखू। तहन एक गोटे कहलखिन कि तब अखन धरि जे हम करि रहल छी से करिते रहब, मुदा आगाँ जाकऽ देखबै कि की भऽ रहल अछि। मुदा एहि तरहक विचार अहाँ नहि राखू, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करै छथि आ हुनक प्रेमके कोनो अधलाह गप अहाँ नहि बुझियौ। जहन तेसर बेर ई बात हुनका जीवनमे घटना भेलै तहन ओ बुझि गेला कि पिता परमेश्वर हमरासँ की इच्छा राखै छथि। मान लियौ अहाँके जिंदगीमे तरह तरहक तकलीफ अछि, अहाँ तकलीफमे पड़ल रहैत छी। एक गोटे कहलखिन कि हमरा जिंदगीमे एहन कोनो काल नहि आयल जे हमरा जिंदगीमे तकलीफ नहि अछि, मुदा एहिके बादो प्रभु परमेश्वरक शान्ति हमरा जिंदगीमे अछि। एक विद्वान कहै छथि, देखियौ एहि बातक कनि अहाँ गौर कऽ कऽ देखियौ। एक गोटे कहलखिन कि ई तऽ खुश करैवला बात अछि कि अहाँ एहि बातसँ खुश रहू, एहि बातसँ अहाँ उन्नति प्राप्त करू। मुदा ई बात सत्यक अछि, किएक तऽ ओ अपना अनुभवसँ ई बात बता रहल छथिन, कोनो अधलाह बात ई नहि थिक। मुदा पिता परमेश्वरक प्रेमसँ जँ अहाँ लग रहबै तऽ ई बात नहि भऽ सकैत अछि। उत्पत्तिक पोथी तकर 11 अध्यायके 24 आ 25 पदमे एहि बातक विस्तार रूपे बतायल गेल छैक। तहन आब हमरा लोकनि कनि आगाँ बढ़ी, देखी कि पिता परमेश्वर आरो हमरासँ की कथा करबाक लेल उपस्थित भऽ रहल छथि। अब एहि तरह 13 वंशज आगाँ बढ़ैत अछि। अब हमरा लोकनि देखब जे अब्राहम, जिनका हमरा लोकनि अब्राहमक नामसँ जानैत छी, पहिने हुनक नाम अब्राहम लिखल गेल छैक, बादमे हुनका लोकनि अब्राहम कहलखिन। तऽ अब्राहमसँ अब्राहम कोना बनि गेलखिन बा हुनका जिंदगीमे कोन तरह काज भेलैक जाहिसँ हुनका जिंदगीमे एहि तरहक बात आबि गेलैक। तहन हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर हुनक वंशसँ, हुनक वंशावलीसँ कतेक प्रेम राखैत रहथि। वह पिता आइयो छथि जे पिता अब्राहमक कालमे छलाह, वह पिता आइयो छथि जे नूहक कालमे छलाह, वह पिता अहूँक लेल अछि वा हमरो छथि। मुदा आब हमरा लोकनि एहि बातक विचार करी कि हमरा लोकनि हुनकासँ प्रेम राखैत छी वा नहि। जहन 13 एना कहियो 70 बरखक भेलाह तहन अब्राहम नाहोर आ हरानक के जन्म देलखिन। एना कहियो हुनक जन्म भेलनि। 11 अध्याय के 26 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हँ। तहन हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ जे अब्राहम के पिताक नाम 13 रहनि आ अब्राहम बाद में जिनक पिताक नाम एना कहियो आगाँ बढ़लैक, किएक तऽ हमरा लोकनि अब्राहमके बेसी जानै छी। पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि आगाँ जाकऽ अब्राहम बड प्रसिद्ध मनुख बनि गेलाह आ आजो धरि ओ बड प्रसिद्ध छथि। सब केओ अब्राहमक विषयमे बेसी जानै छथि। एहि बातक जानकारी सेहो बतायल गेल छैक। हमरा लोकनि दोसर अध्यायमे एना कहियो दोसर दिनक अध्ययनमे आगाँ एहि बातक जानकारी प्राप्त करब। हम सोचै छी जे आजुक अध्ययन एहिठाम खत्म कऽ दी, किएक तऽ समय भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक सवाल अछि वा प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम अहाँ पाती लिखब, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ खूब प्रेम करैत छथि। तहन अहाँसँ विदा लेब आ कहब कि प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।